बिहार सरकारक पूर्व मंत्री एखन जदयू कोटासँ राज्यसभा सांसद बनल संजय झा दरभंगा पहुँचला। राज्यसभा सांसद निर्वाचित भेलाक बाद हुनक पहिल बेर दरभंगा आगमन भेल, जतय बिहार सरकारक पूर्व मंत्री मदन सहनी सहित मारिते रास जदयू नेता आ कार्यकर्ता हुनक जोरदार स्वागत कयलनि, जे कि अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। एहि अवसर पर उत्साहित कार्यकर्ता लोकनि संजय झा के माला पहिरेलनि आ पुष्प गुच्छ दऽ स्वागत कयलनि। अवसर पर फूलक वर्षा सेहो कयल गेल। से अपन स्वागतसँ अभिभूत भऽ संजय झा कहलनि जे हम जहियासँ राजनीति शुरू केलहुँ अछि तहिएसँ दरभंगाक लोकक प्रेम आ स्नेह भेटैत रहल अछि। ओ कहलनि जे वर्ष 2024 मे केंद्रमे फेरसँ एनडीएक सरकार बनेबाक लेल काज करबाक अछि। ओ इहो कहलनि जे हमर पहिल लक्ष्य मिथिला प्रक्षेत्रमे उद्योग आ इन्वेस्टमेंट आनब अछि। संजय झा इहो कहलनि जे हम लोककेँ आश्वस्त कऽ रहल छी जे दरभंगा एम्स ओतहि बनत जतय बनबाक छै। एहि लेल डिजाइन सहित आन आन तैयारी कयल जा रहल अछि। श्री झा जनतब देलनि जे दरभंगा एयरपोर्ट लेल तऽ टेंडर सेहो भऽ चुकल अछि। है और दरभंगा तो हम लोगों का कर्मभूमि है और दरभंगा के लोगों का हमेशा आशीर्वाद और शुभकामना रहा है। आज जहाँ हम पहुँचे हैं उसमें बहुत बड़ा योगदान दरभंगा के लोगों के समर्थन को लेकर के जवाबदेही। जनतब दी जे दरभंगाक शिवधारा बाजार समिति चौकसँ लऽ कऽ लहेरियासराय ऑडिटोरियम धरि जयबाक क्रममे कार्यकर्ता सभक उत्साह देखबा जोग छल। एहि क्रममे कार्यकर्ता लोकनि नीतीश कुमार जिंदाबाद, संजय झा जिंदाबाद, जदयू जिंदाबाद सन मारिते रास नारा सेहो लगबैत देखल गेलाह।